क्षमा प्यार पकड़ के माफी मांग, प्यार पकड़ के। माफ कर दिया काकी हमरा। आइ दिन के बाद हमरा नहीं ने अवहेलना पहुंचबी, नहीं। हमरा नहीं धित काटबी। अहाँ अगर आइ दिन के बाद तू हमरा धित करबी तो फिर तोरा कोख में के बच्चा हम कोखे में मार देबो, सुरक जेबो। नीक नहीं होतै। आय दू दू गो बेटा पुतहु नाम के है, एकोटा नहीं काम के है। आय 2 दिन से हमरा खाला नहीं दै है, भूखल पियासल जेना बुझाय, पेट हमर पेट में नूरा जेना बुझाय धल छी तेना लगै है। आय आ से धोचिया के कनिको अथी नहीं लगै कि साउस हमर भूखल है, कन खाना दिए खाय ले। की कहूँ, सैया डाही बेटवा डाही सब हमरा पुतहु के सिखा देलकै कि तोहर साउस डाइन छौ, तोहर डाइन, तोहर साउस डाइन छौ। आय ताहि कारण हमरा जे है बेटखौकी सब हमरा खाना नहीं दै है। आ छिपा लऽ के बौआ रहल छी, केकरा अंगना जाउ मांगे ला, केकरा अंगना नहीं जाउ। हमरा तऽ जाइतो शर्म लगैया, लेकिन की करू, भूख वाला बात है, बूढ़ सूढ़ छी, नहीं खायब तऽ मरियो जाउ। जाइ छी ढोरबा अंगना जाइ छी, ओकरे बहू से कहबै कि कुछ खाय लए दिया कनिया, खा ले पेट भरि जायत, पानी पी ले। धचवा धचिया के नीक नहीं हेतै। सैया ठंडा में अंडा खियैती, रजाई लेखा काम अइती। सैया ठंडा में अंडा खियाइत, रजाई लेखा काम अइती। गेदाय गेदाय हमर सिया सबसे नीक। जखनी जब कुछो कहै छियै जे यौ राजा जी हमरा ई चीज खाइके मन यऽ, तखन लिअ छै फटाक सनी। आइ कहलियै यऽ यौ हमरा अंडा के तरकारी खाइके मन करैया, फटाक सनी अंडा लिअ ले। आ हम फटाफट भात बना लै छी, अंडा के तरकारी बना लै छी आ फटाक सनी खा लेबै। एगो अपने छै, एगो ननद, एगो घरवाला है, कोनो दोसर है, आ 10 गो अंडा है, सबसे बेसी अपने खा लेबै हम। हाँ कहके हमर घर ला नहीं केकरो दिहन बेसी, तोरा वहाँ जानो तू या खइहन बेस अपने भर पेट कनिया खा। ये ला छतरपुर वाली। गे माय गे माय, ई त कुबरी बुढ़िया है, आ ई त हाका हाकी के डाइन है। अगना में चलि आती अंडा जे देखते बड़ा फोन पर त कथी हमरा अंडा दिया खाली, अंडा देख ले के छाप थोप छी। ये ला छतरपुर वाली। कथी कहै छथिन काकी, कोन काम है? खाना बन गेल? नहीं अभी बनते है, खाना नहीं बनलै है। कहली कि भूख लागल है हमरा, 2 दिन से पुतहु हमरा खाना नहीं दे खाय ले धोछिया। गांव घर के टोला के लोग सब जे कहि देलकै हमरा पुतहु के जे कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, तऽ धोछिया हमरा देखे नहीं चाहे है, मारे है, पीटे है, गारि दै है। एतबे नहीं, बोहो पोता बेटो हमरा नहीं देखे चाहे है, घर से बाहर निकालि देलक हन। ये काकी जमीन जथा जे छियै रखने तऽ सब अपना बेटा पुतौह ला ना रखने छियै, तऽ ओकरा कहबै ने जे खाय ला दे, तऽ छिपा ले कऽ साँझ भिनसर किया हमरा घरे दौड़ै छियै? आँय? बूढ़ पुरान छी, कनि दइए देबै तऽ कथी भऽ जेतै? दै से कोनो घटि जायत? कोई दान दिए धन न घटे, जते दान पुण्य करबै तते अहाँके भगवान बरकत करत। हमरा बरकत नहि करबै। अरे कनिया। आ? उठियो तऽ, उठियो तऽ। कथी? उठियो ने, अंडा के तरकारी बनबै छियै। जा ना। छिलका धयल है अंडा के। ओ हमरा बड़ा खाय के मन करके ना। एकेटा अंडा, एकेटा अंडा, एकेटा अंडा हमरा दऽ देबै। जय काकी, अहाँ किया हमरा? देखियौ छिलका नजर में आ रहल है। देखियौ अंडा छिले छलियै आ हमरा देखलियै तऽ अहाँ झाँपि लेलियै। आइ हम बड्डा आइन, हम जोगिन। आँय अहाँ डाल जोगी नहीं छी, जाउ अपना घर जाउ, अपना घरे। कथी बुझलियै अहाँ? आँय 24 घंटा दौड़ के चले, 24 घंटा दौड़ के चले। यहाँ पर अहाँके अथी बाप दादा वाला बड़ बिघवा लिखायल है से, आँय? या धोचिया ते एना केला धक्का मारले हमरा। धोचिया आँय? करे तै टांग हाथ धोचिया टूटि जायत, बूढ़ के हड्डी है तऽ हमरा ज्वाइंटो नहि होत। आँय? ई सैया डाही बेटवा डाही सब सब हमरा जेना बुझाय अथी समझ लका धोचिया सब। आँय? नहि दै के मन है तऽ तू हमरा नहि दे, लेकिन एना धक्का मारि के हमरा नहि जाउ, फायदा। एते निकलू। अपमान हमरा नहि कर। अपमान करै छी कहा तू, अहाँके बड़ा अपमान करै छी। बाप रे की बुरा समय छै, घुमि फिर के छतर पर लिखे कमा के बेरी बेरी चाउर आ गेहूं धऽ देने दौड़ के अबै छै। साग ही से कनका बसिया है रोटी, कनका चटका है, कनका कलौ है, कथी हाँ, तऽ है? कथी भऽ गेलै? खाली दऽ देली बूढ़ पुरान के तऽ कथी बोले? हम घटि नहि दै छी गेलौ? केकरो, हाँ? नहि। घटि गेलौ? हम तऽ जे देबे करै छी, लेकिन तोरा नीक नहि हेतौ। देखिए तोरा नीक नहि हेतौ, निकलब कि नहि? तोरा निवास कऽ देबौ, तोरा जाउ, निपुत्तर कऽ देबौ, तोरा जाउ। कोखि में जे अहाँके बच्चा हो, बेटा मरि से जायत, कोखि में के पोता मरि बच्चा जायत। कोखे में मरि जेतौ, अहाँके कोखे में मरि जेतौ धचिया अहाँके कहीं। कोहा मरि जेतै। मरिए जेतौ धचिया, तो हमरा अपमान करै छै। झगड़ा आँय? किया करै छियै? ई देखी तऽ तोर भऽ जाय के चल छी छै। तोहर माय रहै छलो तऽ आइ तक हमरा कहियो कुछो कहलक नहि। जखने आबी तऽ हमरा पीढ़ी दऽ दे निकालि के कि काकी बैठू, दादी बैठू। आ आइ काल्हि के मौगी सब हमरा वैल्यू नहि दै है, हमरा कोनो वैल्यू नहि या दै है। जाउ ने हमरा अंगना में से ना नाटी लेखन किया नाचै छी कथी? एकरा से कैला झगड़ा करै छी? कैला झगड़ा करै छी? करबै ने तऽ। अहाँके पता नहीं है बुढ़िया डाइन है। अही तऽ रहि दियौ, अहाँ जे बोलै छियै जखनी पबै तखनी तोर को चलि हमरा। अब कनी दैये देबो कुछो तऽ नहीं हो दै जा छी। कुछो जे कह देता। कहियो चलि जाला तऽ धक्का मारि कऽ हम भगा दिबै, तऽ हम नहि डरै छी डाइन जुगिन से। कहियो जाला। ठीक है, ठीक है, तऽ हम जाइ छी, लेकिन तोरा नीक नहि होतो। देखलिए, नीक नहि होतो तोरा। नहि करी। धोची कहीं के, तू हमरा अपमान केलिह ने। हम तऽ एक नंबर के हाक हाकी डाइन छेबै छियै। आ देखी, तोरा तेहन के पेश दै छियौ, तेहन के पेश दै छियौ कि कोखमे के बच्चा कोखे में मरि जेतौ। ओम खोम झोम, ओम खोम झोम, ओम खोम झोम। गे माय, गे माय। जा भौजी, की भेल भौजी? की भेल? ये दाई के पेट में दर्द होए लगल अचानक, बाप रे। हम कहै छलियै ने अहाँके कि बुढ़िया से मुँह नहीं लगाव है, देखले बुढ़िया पेश देलक ना। ये दाई, ये दाई, ये देखियो ना, भैया के बोला के लाओ ने ये। हम तऽ जेबे करबै भैया के बोलाबै, अहाँके छोड़ के हम केना जाउ? हाँ? पेट फाटल है के दाई के। हम आबै छी भैया के बोला के, अहाँ ना एनाहिते रहू, ये पर रहब। आबै छी भैया के बोला के, आबै छी। अरे संडे हो या मंडे, भैया रोज खाओ अंडे। संडे हो या मंडे, भैया रोज खाओ अंडे। संडे हो या मंडे। ए भाई साहब, ए दूगो के अंडा बना दे कि चार गो अंडा के बना दे? भैया। चार गो अंडा के। चार गो अंडा। हो, तू पहिले बाहर आबो, जल्दी बाहर आबो। की भेलै गई? जल्दी आबो, जल्दी। दुनिया, की भेल, की भेल? घर चला, घर बहुत इमरजेंसी है, भौजी के बहुते दर्द होय, चलो ना जल्दी। भौजी के दर्द होय हाँ, है? जल्दी चलो। अरे तोरी बहिनी, बुझा हमर गाँव के दूजी बार जान है का, आ एका एकी दर्द उठि गेलै आइ। चला ना तू पहिले जल्दी, घर पर बतेबे, चला ना। हमरा रोको तो भाई। बागन दुकान देखैत रही हा, बुझलक? जा, हम हमरा बहू के एका एक इमरजेंसी भऽ गेलै। हाँ, दुकान के छोड़ा ना, चला ना तू। कल देखैत रही, जल्दी, जल्दी। चल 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 चल, बाप रे। माय बाबू, बाबू, अपने जीवी के माय गे गे, इहो सब कता रह गेले के दैया, के दैया, बाप रे बा। चल चल चल। जल्दी चल। गे माय गे। बाप रे बाप, ये की भेल ये? पेट में की भेल? पेट में दर्द होइए बड़ा जोर। पेट में दर्द होई है का? हाँ। अरे अचानक की भऽ गेलै? केहन छी का यहाँ अंडा भात बनबै छली का आय? ओ कुबरी बुढ़िया आयल छलै अंडा मांगेला, नहीं देलियै तऽ उहे बुढ़िया का। कुबरी बुढ़िया? तऽ उहे बुढ़िया की ने की कऽ देलक। बाप रे बाप। उहे बुढ़िया से अंगना में लड़ाई करे छल। गे गे मौगी, उ त हाका हाकी दाय नै कुबरी बुढ़िया। बाप रे। आय? पेट फाड़ले जाय गे माय गे। बुझाय के कुछ मांगबो के तोरा से? अंडा मांगे छलै, नहीं सुनै छियै अहाँ? तऽ नहि देलही? नहीं, हम नहीं देलियै, ये सब देखा बिना कथी देखा है। बुझाय तें दुआरे पेज देलकै एकरा। बाप रे, मरि तें दुआरे गेलियै। पेज देलकै। बाप रे बाप, कहै छियै कि ऑनलाइन से बच के रहै ले, आ से मौगी नहि कुछ बुझै है, आ केना सब आदमी से मुंह लगा ले, मुंह लगा ले का। अब की करिए हम? ये की अब हम की करिए? करिए? जाइ छियै धान के। केकरो बोला जाइ छियै धान के बजा के लबै। छियै। जाइ छियै हम धान के बजा के लबै ले। गे माय। बाप रे, गे ओते रहिए तू गे। हाँ, हम इहे पर छियै, भौजी के बाप देखै रे। छियै। आ चुप ने गेलै भैया बोलावे लागी भैया। चलियौ धामिन, चलियौ कनी हमरा कनिया कहीं देख लियौ जाकऽ। आय, ओ धोछिया कुबरी बुढ़िया जे कऽ देलकै हन, बुझलियै? आय, हमरा घरमे अंडा भात बनैत रहै, आ से गेलै अंडा मंगेला हमरा कनिया से, आ नहि देलकै, ताहि दुआरे कऽ देलकै हन। इहे आबै छै तऽ आँय? नहि मरब, जिंदे रहब, चुप ना। गे। देवी गे भगवती, के कौने गलती हमारा से भेलौ, आ हमरा बहू के बेटी देला कई गे? ए, तू हमरा धामिन धामिन नहीं कर। ए, काटनी के लाके आ यहाँ पर। ए, जल्दी से लगे। काटनी के लाके? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। पूर्वे पश्चिम मार इसका। ए, हाँ, ठीक ठीक। हाय बउआ, हाय। देख। हाय हाय हाय, चूल्ही के राख ला, हाय अरबा चावल ला, हाय तुलसी के पात ला, हाय गंगा जल ला, जल्दी से। गे माय गे। बाप रे बाप, नहीं ना होता है बाप। हट। ए बुढ़िया से मुंह लगा ले गोठिया, बुढ़िया से मुंह लगा ले। हाय, कहाँ बैठे था गे? जल्दी आ बाहर सर जी, हट हट। देखियौ, अहाँ से ठीक होतै कि नहि होतै से पहिले एक बेर के देख लियौ। बाप रे, ये झाँप रही सब गए, बाप रे बाप। राति दिन हम काम धंधा में लागल रहै छी जे हमरा कनिया को दुख नहि हुए, तकलीफ नहि हुए, आ ई तकलीफ जबरदस्ती मोल। हाय बउआ, हाय, एक बहुत जबरदस्त पेशने हो। बहुत जबरदस्त पेशने हो केतबो मंत्र मारे छै ठीक नहीं हो रहल हन। हे जहाँ बुढ़िया एकरा मंत्र मारल कहनो वहाँ आके ठीक करतो। ये धामी त केना ठीक होतै? हे ना बात तोरा कहलियो कान बहिर छौ की कहलियो कि जहाँ बुढ़िया आके केलकौ हन वहाँ आके ठीक त करतो। उहे तै केना? हे बाप रे। एते एते बुझियो हट कते ध्यान के पेशने। गे डाकिनी गे परम पिशाचनी हे कत छ आ छटे पटे के बाहर सर जा ले दै छियो। एक नंबर भाग या या ए मनुष्य मारी या सारा विचार में हो जा गए हमरा बाप के जब पेश देली से। हे तो पता तो अपना बहू के नहीं समझेले किया तोहर बहू हमरा भेला केलको हम कनी खाय ला मंगलियो दूटा अंडा मंगलियो त तोहर बहू हमरा झोटा पकड़ के मुठट पकड़ के ठेल देलको। एगो कान देखेला रस्सिया के मार के डांस सिखली आ चाहे दोसर आदमी के मार दी गए। हाँ दोसर आदमी के मार हम दी। छिए हाका हाकी डाइन हम हाँ? सबके सुड्डा कर देबै जे हमरा से दुश्मनी कर तकरा सिया बेटा के कांच चबा जेबै कांच खा जेबै। की गलती केलको हमर बहू? की गलती हमरा केलको? ठोट पकड़ के धक्का मारलको गिरा देलको। आँय? हैं करिए लियो मांगे ला खाय ला तैले किया तू मंगावे छी खाना? तोरा बेटा पुत्र नहीं देहो खाला गे ये छुछुरा भेज अंगना ने नहीं दै है तब ना हम आबै छी मांगे ला। डेनिया हाय जेकर हुक रे तकर फूक भारी। हे हमर फूके भारी छौ। ठीक खले जब फूक से तू ठीक कर देबी त हमरा पर फूक मारे से की होतो? फूक मारे से हमरा त हम कुछ न त चले वाला ठीके हो। करबै ठीक कर गे। तू तू ठीक कर तब हम वो धमिनिया काकी गोर लगै छियो। काकी गोर लगै छियो, से हमरा बाप के चित्रा के ठीक भऽ झटक जाए। में चलि गेलो तब तू धमिनिया बनले धमिनिया। ओइ धमिन से कुछ नहीं हुए वाला। तू तू त सै के मार के सीखने छ। हां जल्दी हमरा हमरा ठीक कर कहै दे छै। जब हमरा कर पेट ठीक। में दर्द होइए। ठीक कर ये काकी ठीक कर दी हमरा बहू के ठीक कर दी दर धमिनिया के बजा के लेला धमिनिया के कहीं ठीक कर। गंगा कमला नहेले हन त ओहो संतान एगो पेट में है का अगर ओकरा कुछ भ जेतै त हम कहूं के नहीं रह। ओनाहिते न करे के चाही, किया हमरा भेला केलको? कर दियौ गोर लागे छै हमर। अच्छा गलती केलकै हमर बहू गलती केलकै तू ठीक कर दी तू काई ठीक कर माफी दी। मांगतो काई माफी मांगतो? पहले तू ठीक कर दी तकर बाद माफी। ए ठीक कर त माफी मांगतो तोरा से। गे माँ ठीक कर दी। हां ठीक ठीक है कहै छ त हम ठीक कर दै छी ठीक कर दै छियै। ओम खोम चोम ओम खोम चोम ओम खोम चोम ओम खोम चोम। पूछ कनिया से भौजी पूछ। रामिया हां उठो माफी मांग लियो त उठो हंस कऽ आ काकी से माफी मांगो जे हमरा से गलती भेल से माफ करू माफ करू। देखू काकी हमरा माफ कर दू जे हमरा से गलती सलती हो गेले उ हमरा माफ कर दिया हमरा क्षमा कर प्यार पकड़ के माफी मांग प्यार पकड़ के माफ कर दिया काकी हमरा। आइ दिन के बाद हमरा नहीं अवहेलना पहुंचेबी नहीं हमरा नहीं धित काटबी। अगर आइ दिन के बाद तू हमरा धित करबी त फिर तोरा कोख में के बच्चा हम कोख में मारि देबो सुरक जेबो। ठीक छौ त हम चलै छियौ। अच्छा ठीक है जो जो देखलही देखलही आइ आइ दिन के बाद तू मुंह नहीं लगै डनिया से ठीक है आ जोगिनिया से बुझाली। हां की बात? हमरा द के विदा करू ना। कथी द के विदा करी? पैसा कथी द के विदा? जते बात भए गेल तते दियौ ना। तोरा हम फूटल कौड़ी नहीं देबो का। किया? तोरा से कुछो भेल? हाँ? भेल तोरा कुछो? तोरा से नहीं कुछो भेल हमरा ओ डनिया खुद जा हमरा बो के ठीक केलकै हन। अच्छा आँय? जै दिन फेरा में पड़बे ना फिर तू अइहा हमरा अड्डा पर। गड्ढा के मन त जानबे नहीं करै छा का। गड्ढा हम कह देबो हम। कहगे कि से पर बुझौ त हैं केहन केहन ठक ठकरनी सब रही का हैं धामिन सब ठीक केलकै डनिया आ कहै जे जते बात भेलो ते पैसा हमरा दे वापस बुझियौ त एना बात होइ है का। लेकिन उ देखियौ कुबरी बुढ़िया डनिया के आइ केहन छिछा बिछा छलै का ई अखनो जे है अहाँके गाँव समाज में एहन लोक सब भेटत कुछो जात मांगे लगना घर में अगर नहीं देबै ना तऽ लप सही कऽ देत बुझलियै। ई सब होइके चाही गाँव समाज के बीच में एहन नहीं हेबाक चाही। अगर कोनो तंत्रे मंत्रे सीखै छी तऽ लोकके भलाई करियौ लेकिन बुराइ नहीं करियौ।